एखने हमर यूट्यूब चैनल राज रोहित मैथिल के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करी और घंटी के निशान के दबावी ताकि हमार अधिक से अधिक अपडेट अपने लोगन के बीच जल्द से जल्द पहुंचे। दोस्त यौ दोस्त कतऽ छी? के छी यौ? अरे हम मैथिलवा। अच्छा राज रोहित मैथिल। हाँ यौ। आहा बड़ दिन के बाद एल हँ यौ, कतऽ गेल छलहुँ हेँ? आयल रहियै कनि इम्हरे बरियातीमे बुझलहुँ, आ कनि बेसी खुआ गेल छै, ढेकारो नहि भेल एको बेर। सोचलहुँ जे अहाँ ओतऽ कनि भोजन भऽ जाय, पूरी तरकारी तरकारी धऽ देबै, मतलब जे होतै से भऽ जेतै, खतम खतम भऽ बुझलियै कि नहि। ओ बुझबो नहि केलियै की कहलकै। अच्छा चलू तऽ इम्हर बरियाती किनका ओतऽ आयल छलहुँ हेँ? आ ओ सब छोड़ू ने, खाली कनि भोजन हमरा करा दिअ भरि पेट, बुझलियै कि नहि। अपना हाथक कनि बनौआ सनुआ खुएबै तऽ बड्ड नीक लगतै। अहाँ भोजन करऽ लए एलियै यौ? हँ यौ, अहाँके कोनो दिक्कत भेल? दिक्कत केना हैत? नहि हम देखलहुँ अहाँके ढेकार करिते एलहुँ हेँ, एखनो ढेकार करै छलहुँ। है ढेकार नहि भेल। ढेकार ढेकारे तऽ होइ छलै। ओ कनि गोटी खेलियै तऽ ढेकार भेल। अहाँ बस पूरी तरकारी दऽ कऽ बस बना दियौ, बस भऽ गेलै खतम। की की कहलकै रौ? अच्छा चलू अहाँके हम बना दै छी, लेकिन अहाँ ओहिसँ पहिले हमरा ई बताउ जे अहाँ कथी कथी खेबै? अहाँ घरमे की सब होइ छै? आटा हइ, चाउर हइ, चूड़ा हइ, जे अहाँ कहबै से खुआएब। आइ तऽ बड्ड नीक लागै छै दोस्तके मूड, जे कहबै से खुएतै। अच्छा दोस्त एकटा काज करू ने। बाजू। अहाँ हमरा बताउ सब जते जेना कहलियै आटा अइ तऽ आटाके रोटी बनेबै, चूड़ा अइ, भात चाउर अइ भातक, तऽ ओहि सङ्गे सङ्गे कथी कथी खुएबै से बताउ। हँ ई भेलै ने तऽ अहाँके हम चूड़ा छै। हँ हँ। बड़ दिन भऽ गेलै फटकि कऽ राखि देने छथिन हमर घरवाली। हँ। तऽ सूरा तूरा लागि गेलै तऽ कनि फटकऽ पड़तै, बस फटकलाके बाद अहाँ खा सकै छी। आ सूरे लागल खुआबी यौ। नहि तैँ हम पूछि लेलहुँ हेँ ने अहाँके जे। अच्छा चलू चूड़ाके छोड़ू, चूड़ाके सूराके हवाले करियौ, आ आटावला रोटीके बताउ ने। हँ आटा अइ मिलपुरका पिसलहा शुद्ध आटा, आर चाउर अइ, तऽ चाउरोमे एगो उसना अइ एगो अरबा, तऽ अहाँ अरबा खायब कि उसना खायब से अहाँके ऊपर अइ, अहाँ की खाय चाहै छी। अब क्या अच्छा हमरा एकटा काज करू ने। बाजू। अरबे खुआ दिअ। अच्छा अरबा चाउरके खेबै ने? हँ। तऽ अरबा चाउरके भात अहाँ लए बनायल जाय। बना दियौ तऽ बढ़िआँ हेतै। चलू वाह मोन खुश कऽ देलहुँ। एगो ब्राह्मण तऽ खेथिन हमरा घरमे। एह अहाँ अहाँ दुसाध छी यौ? ब्राह्मण भोजन बड़ पैघ बात भेलै। एह केहन बात करै छी। चलू आब अहाँ जेना कहबै तेहने ने, ब्राह्मणके मोन पसन्दके खेनाइ जँ होइ तऽ ओ ब्राह्मण खुएनाइ बड़ बड़का बात। ए तहन तऽ बड्ड नीक लागै छै। अच्छा हम जे कहबै से खुएबै? एकदम एकदम, अहाँ जे कहऽ चाहै छी से कहू खाली। अच्छा तहन एहन बात छै तऽ हँ अहाँके जे तऽ हँ कहै छी की तऽ अरबा चाउरके भात खेबै अहाँ? हँ हँ एकदम। चलू तऽ भात सङ्गे अहाँ कथी खेबै? जे अहाँ खुएबै सएह खेबै ने। कदीमाके चटनी, बैगन तर, परोड़, कोबी, ओहि सबके तरकारी। तोरीके आइ बड्ड खुश लागै छै, आइ बड्ड चीज खुएतै। बाजू अहाँ की की खायब, बाजू जल्दी बाजू। तऽ एहन बात छै ने तऽ भात। भात खेबै? दालि। हँ बाजू बाजू। आलू परोड़के तरकारी बना देबै। ए तहन तऽ ए हमर ब्राह्मण तऽ भरि पेट खेथिन आइ। ए मोन खुश कऽ देलक। 4 घौर अहाँके, मतलब कि 4 घौर केरा लऽ लेब। केरा से होइए? भातमे केरा खेबै? खा लेबै। लगैए मूड बना के आयल छी। अच्छा चलू अहाँके हम ओहो खुआएब, लेकिन आ ए 5 घौर दही सेहो लऽ लेबै। अयो भातमे अहाँ 5 घौर दही खेबै? तऽ 5 घौर 6 घौर खुआ देब। अरे एकर तऽ डिमांड बढ़ले जाइ छै। अयो 6 घौर खेबै? 7 घौर। चोरी का आब कहबे नहि करबै। अच्छा चलू अहाँ जा जतबा कहबै ततबा खायब। चलू हटाउ, हमरा भेल जे नहि नहि आब नहि कहब। हँ बुझलियै ने? बस हमरा एक गोर लागै छै। हँ खाना खुआ दिअ। ठीक छै। नहि करू। ठीक छै ठीक छै, आब कहबै तऽ आर बढ़ेने जेतै। अच्छा चलू आब अहाँके हम कहै छी तऽ भात जे हम बनेबै। बाप रे फेर सब शुरू कऽ देलकै। नहि तऽ अहाँ जेहन कहबै तेहने ने हम अहाँके खुआ दियौ। बात छै। ए जेहन अहाँ कहबै तेहने अहाँके खुआएब। अपना मोने बना देब, अहाँके नीक लागत नहि नीक लागत, अहाँ अहाँ मोने खुआएब तऽ अहाँके मोन खुश भऽ हेतै, वएह ने पैघ बात यौ। हँ हँ एकदम सही बात छै कि नहि? एकदम सही बात छै। अहाँ खुश तऽ हमहूँ खुश। से बात। सएह बात। अहाँ जेना हम जब अहाँके थापड़ मारबै तऽ हमरा लागि जेतै? नहि, नहि, एहन बात हम नहि। जोर से मारै छी थापड़। नहि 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 नहि, ए, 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 एना नहि। अहाँ भोजन कऽ लेलहुँ ने? अहाँके मारले हमरा लागि गेल नहि जोर से। नहि, अहाँके भोजन करऽके है ने? अहाँके हम भोजन खुआ करा करायब, बहुत बढ़िआँसँ भोजन करायब, ओकर अहाँ चिन्ता नहि करू। आइ अहाँ एतऽसँ भोजन कए कऽ जायब। कऽ के जेबै ने? एह, एकदम। रुकऽ ने बौआ, तू केहन भोजन करबऽ से हमही बुझै छियै। कथी बड़बड़ाइ? नहि नहि नहि, ए एगो कहऽके छलै, एकटा काज एगो छलै तऽ, लेकिन आब फोन आबि रहल छलै तऽ वएह कहलियै जे बीचमे के फोन करैए। मोबाइल, आइ काल्हि मोबाइलके जमाना छै ने राजा बाबू। तऽ हम कथी अहाँके बुझाइ छी? मोबाइल लऽ कऽ नहि आयल छी तऽ रेडियो लऽ कऽ टन टनाटन टन टनाटन करै छी? नहि, अहूँ लग मोबाइल हैत, लेकिन एकटा बात छै, एकटा बात जे भेलै, मोबाइल पर मिनटे मिनटे फोन अबैत रहै तऽ वएह परेशान, तऽ वएह दुआरे कहऽ लगलियै कनि केकर फोन छै, नहि बुझलियै? हँ हँ हँ, एकदम। अहाँके नहि कतहु कहलहुँ हेँ। ए अहाँ हमरा भोजन कराउ ने, भूख लागल है तोहर से। अहाँके भोजन करबै छी तऽ अहाँ ई बताउ हमरा, अहाँ हण्डीमे बना कऽ खुआएब अहाँके आ कि लोहियामे बना कऽ खुआएब? बाप रे! बाजू बाजू, कोनो बात नहि, अहाँ बाजू, जाहिमे खेबै अहाँ, जाहिमे अहाँके। लोहियोमे भात केओ बनेलकै ये? हँ, ए हमरा घरमे लोहियामे परम्परा छै बनबऽके। कुन दुसाध छी कि डोमियो? बात छै पैघ लोहिया छै ने, तऽ वएह काटि देलियै ने तऽ लोहिया बुझैते नहि छै, भातके बर्तन भऽ गेल। अच्छा, से बात छै। तऽ भात कटा कारी नहि ने हेतै? नहि नहि, लोहिया छलैया तऽ बर्तनवला सब नहि होइया, ओकरेसँ कहलियै जे ओकरा एहन बर्तन बना दे जे लोहिया बुझेबे नहि करै। तऽ लोहियाके दुनू कात पकड़ऽवला नहि होइया डण्टी, ओ काटि देलकै आ आकार कनि गोल टाइपके कऽ देलकै तऽ ओ भऽ गेलै हण्डी। तऽ ओहीमे बनै छै आ एकटा अपने हण्डी छै, तऽ तेँ पुछलहुँ हेँ। अहाँ अपनो हण्डी छी? नहि, हम नहि छी। हम तऽ अहाँके पुछलहुँ हेँ जे केना खेबै, तऽ अहाँके कथीमे नीक लागत, बताउ। अच्छा, से बात छै, तऽ बना दे, फेर मारि बना दे, बस भऽ गेलै। ओ यानी हण्डीमे बना दिअ ने? एकदम। ओ तऽ एकटा बात बताउ। हँ हँ। गैस आब पर फेर लफड़ा लगबै? लफड़ा नहि, फेर हे हे, इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। अहाँके हम की पूछै छी? जाउ, हम नहि खायब खाना। नहि नहि नहि, खायब खायब। नहि, नहि, हम नहि नहि नहि, खायब खायब खायब। अच्छा, बताउ। खायब। आब लफड़ा लगायब? नहि नहि नहि, केहन बात करै छी? भोजन बिना केने केना जायब? भोजन कऽ के जायब अहाँ पहिले पहिले। बात छै, भोजन करेबे करबै। आइ आइ बड़ मोन बनल छै भोजन करबऽके, आ नहि केलियै तऽ हमहूँ जायवला लोक नहि छियै नहि। तऽ राजा बाबू, यौ राजा बाबू, सुनू। बाजू आ बाजू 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 बाजू। बाजै छी, तऽ अहाँ गैस पर बना कऽ अहाँके खुआयल जाय आ कि चूल्हा पर? अहाँके कथी पर नीक लागैए? हम एहन नहि बुझबै, अहाँके जाहि पर नीक लागैए। बाप रे। पेड़ लफड़ा लगा, एकटा काज करू ने, गैसे गैसे पर बनाउ ने। अच्छा, गैस पर बनाउ। एकदम। चलू। ये टुनुआ के मौसी, हमर साइर एलखिन हेँ, अखन वएह बनबै साइर छथिन। साइर आयल छथिन? हँ। बियाह नहि ने भेल छै ने? किया, अहाँके करा करा दिअ? नहि नहि, ओहन बात नहि छै। हैं? नहि ने? नहि, नहि। ये टुनिया के मौसी, हैया, कनि एलखिन हेँ हमर एगो दोस्त, कनि भात चढ़ाउ आ तीमन तरकारी बनाउ, हिनका खुएबनि आइ। आ बड़ नीकसँ बनायब। सुनलियै ने? हँ, आइए अहाँके परीक्षा अइ। कथीके? मैट्रिकके परीक्षा देलखिन हँ यौ? मैट्रिक इंटर नहि, केहन खेनाइ बनेथिन अहाँके नीक लागत तहन ने, ने नम्बर बढ़िआँ भेटतै। दोसर घर जेतै तहन ने लोक बड़ाइ करतै। दोसर घर कथी, हमरे घर भेज दियौ ने। चलू तहन राजा बाबू, तऽ अहाँके गैस पर का नीक लागै ने? एकदम। ओ तऽ ओ कनि कनि कम बुझै छै तऽ तऽ ओकरा समझा दै छियै। अच्छा, तऽ अहाँसँ पहिले पूछि लेबै के बाद ने। एकदमे एकदमे, पूछि लिअ। हँ, तऽ भाइ अहाँसँ पूछै छी, हँ। दू चूल्हिया पर बनाउ कि एक चूल्हिया पर बनाउ? वाह, दू चूल्हिया पर बनाउ ने, कटहर पर बनायब। नहि, कटहर पर कहूँ बनायल गेलैए आइ तक? सुनलियै कटहर पर भानस बनलैए? अहीं कहू, अहीं अपना मुँहसँ कहू हमरा। वाह, जाहिमे मोन होइए ताहिमे बनाउ ने, लेकिन बना कऽ खुआउ, बड़ भूख लागल है, बाप रे। अच्छा, लेकिन कटहर पर नहि बनायब हम, से कहि दै छी हम। नहि, अहाँ कहलहुँ हेँ कटहर पर बनाउ, तेँ हम कहलहुँ हेँ कटहर पर हम नहि बनायब। हमरा घरमे कटहर पर नहि बनै छै, से कहि देलहुँ हेँ बाबू हम। हँ। ए गोर लागै छी अहाँके खाना के हम। नहि नहि, ए एहन बात नहि बाजू। नहि नहि, हम खाना नहि। खा लेलहुँ। नहि नहि। हमर पेट भरि गेल। नहि। बस कनि चाय पिया। नहि नहि नहि, हँ, ई भेलै बात। कनि चाय। चाय हम पियाएब, लेकिन ओहिसँ पहिले भोजन भऽ जैतै तऽ कनि हमरो मोन खुश। हमर भोजन भऽ गेल, ढेकारो यऽ। हँ, कहाँ यौ? देखै छियै, ढेकारो भऽ गेल हमरा। बिना भोजन केने ढेकार भऽ ए भोजन भऽ गेलै, भरि पेट भऽ गेलै। ए केहन बात? नहि नहि। अहाँ भरि पेट हमरा खुआ ए दिअ। हमरा अहाँ रुष्ट कऽ खाली देब। हम चाय पियाब के पहुँच जाउ। नहि नहि नहि, ए जायब केना? ए पिया के मौसी, ए भात चाउर नहि चढ़ेबै एखन, सब्जी तब्जी नहि बनायब, खाली चाय बना लिअ। अच्छा, चाय पियेबै ने? हँ, चाय पियाएब, एकदम चाय पियेबै, बुझलियै ने? एहिमे कोनो लफड़ा नहि। ए एहिमे कोनो लफड़ा नहि हैत, अहाँ टेंशन नहि लिअ, लफड़ा कोनो नहि हैत। खाली अहाँसँ हम पूछब कथी पूछब पता है ने? आब अहाँके इच्छा वाली वाला पूछब तब चलि जायब। नहि, जायब तब ने, बिना भोजन केने नाश्ता पानी केने केना चलि जायब? एतेक दिनके बाद एलहुँ हेँ, जमानाके अपना सबके दोस्ती यारी अइ, केहन बात करै छी। आइए तऽ पता लगतनि हिनका। तऽ अहाँके हम कहै छी जे दूधवला चाय पीबै कि लाल चाय पीबै? अल्हुआ वाला पिएबै। अल्हुआवला चाय भेलैए? केहन बात बाजै छी अहाँ। दूधवला मानि लिअ मतलब जाहिमे दूध रहै छै, उज्जर टाइपके रहै छै, आ नेबो डालि कऽ जे पानिमे चायपत्ती डालि कऽ फ्राइ जकाँ, नहि बुझलियै? फ्राइ करै छी लाल चाय के यौ। गलतीसँ कहा गेल, खौला कऽ गरम पानिमे जे, नहि बुझलियै? लाल चाय नहि पीने छी कहियो महाराज? धूर मर दे। हम कोनो एसिडिटीके शिकार छी, लाल चाय पी अहीं छी ने। कि एसिडिटीके शिकार रहै छै वएह लाल चाय पीबै? फायदेमन्द होइ छै यौ, लेकिन अहाँके ऊपर अइ, अहाँ जे पीबी, लाल पीबी या दूधवला। एकटा काज करू ने, दूधेवला पिया दिअ ने। मोन बढ़ल जाइ छै, दूधवला पीत, रुक पियाबै छै तोरा। तऽ राजा बाबू, बताउ बताउ। एकटा बात बाजू। महीष फेर एकटा बात कहबै? अहाँके मोनके हिसाबसँ बनियौ। अच्छा। अहाँके जे नीक हँ। लगतै। हँ, एकदम पूछू, निफिक्र पूछू। हँ, तऽ जे अहाँके नीक लगतै वएह ने यौ। हँ, एकदम। आब अहाँके जे नहि नीक लागतै से हम केना खुआ देब, केना पिया देब? सही बात कहलियै, एकदम सही बात कहलियै। सही कहलियै ने? हँ यौ। बस इएह बात। तऽ अहाँ महीँसके दूधके पीबै आ कि पाउडरवला दूधके चाय पीबै? हमरा घरमे दू रङ्गके छै, महीँसोके दूध छै आ पाउडरोके दूध छै। तऽ एना करू ने, महीँसेके दूधके पियाउ ने। अच्छा, महीँसेके दूधके पीबै। अच्छा से बात। तऽ आब ई बताउ हमरा। फेर बताउ। नहि, एतेक बताउ जे अगबे दूधमे पीबै आ कि आधा पानि आधा दूध, अहाँके जे इच्छा। एकटा बात पूछू? पूछू। हमरा अहाँ भूखले पेटे तऽ एना कऽ देलहुँ, आब चाइयो पियाब कि नहि? ए, केहन बात कहै छी, चाय तऽ नहि पियाउ ने हमरा छुछे दूधमे। छुछे दूध नहि पीबै? एकदम। अच्छा चलू, आ हमरा ई बताउ अहाँ दूध फेर बात- नहि नहि, दूधमे हम बुझि गेलियै, हम बुझि गेलियै, दूधमे बनेबै चाय, ई हम बुझि गेलियै, लेकिन दूधमे जे चाय बनेबै तऽ चिन्नी कते देबै ओहिमे? ई दूधेमे चाय बनेबै ने? अहूँ पीबै से? पी लेबै, अहाँ पीबै। ओना हम पीने छलहुँ ने, अहीँ टा लए बनतै ने। अच्छा, हम चीनी कनि बेसी पीबै छी, हमरामे 4 कप देबै चीनी। चारि? अरे पहुँचो, 4 कप चीनी पीतै तऽ ई चाय कते पीतै? आँय यौ। हँ हँ। आँय यौ, अहाँ 1 कप चायमे 4 कप चीनिए दै छियै यौ? अहीं हमरा कहलहुँ जे पीब से पियाब, पियाब कि नहि से खाली कहू। आँय यौ, तऽ अहाँके डायबिटीज नहि भऽ जायत यौ? अरे ओ सब छोड़ू ने, अहाँ पियाब कि नहि से कहू। हँ, एकदम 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 पियाब। हँ। पियाब पियाब। आँय यौ, लेकिन एकटा बात कहू। फेर कहू। कहै छी हम अहाँके हँ। जे 4 कप चीनी जे देबै 1 कप चायमे, तऽ ओहि लए तऽ 1 कपमे तऽ नहि अटतै ओतेक चाय। चीनियो रहतै, चायो रहतै, चायपत्ती तऽ हटि जाइ छै, चीनी तऽ मिल जाइ छै ने, तऽ कनि कपके साइज पैघ नहि हेबाक चाही? पैघ नहि हेतै तऽ ओहिना कनि इहो टाके वाला जे कप है ने, ताहिमे लेब। तऽ एकटा कप हमरा 1 हाथके आ एकटा 3-4 इंचके आ एगो स्टीलके गिलास। तऽ 3-4 इंच वाला के मतलब जे छै कप छै, ओहिमे कटहर अटतै 1 लीटर चाय? अहाँके ओते बुझि नहि अइ, कटहर कते टाके होइ छै? ओ कटहर आब अहाँके चाइयो पी लेलहुँ। नहि नहि नहि, चाय आब अहाँके नहि नहि चाइयो नहि, चाय पी पीब। लेलहुँ, भोजनो चाय पीब। चाइयो पी लेलहुँ, चाय पीब। बस खाली पानि नहि नहि पिया दिअ। अहाँ चाइयो पीब। नहि नहि, नहि। आब चाय हाँ। चाय पी लेलहुँ, देखै छी चाय दुआरे आओर गैस बनि गेलै। नहि नहि नहि, ओ बस हमरा अहाँ गिलास चलू। पानि पिया दिअ। गिलासमे चाय दऽ दै छी। नहि नहि, खाली पानि पिया दे। हम अहाँके चाय बड्ड पीलहुँ, बहुते सुन्दर चाय बनेलहुँ, बहुते सुन्दर चाय बना के पियेलहुँ। ओ। खाली पानि पिया नहि दिअ। नहि, केना अहाँ बिना नाश्ता पानी केने जा रहल छी? नीक नहि लागैए हमरा राजा बाबू। अहाँके बड हे हे मनमे रुख अथी नहि करू, हम सब चीज पीलहुँ, सब चीज खेलहुँ। हँ। खाली बस पानि पिया दिअ। अच्छा ठीक छै, तऽ पानि कमसँ कम पानिओ तऽ पीबै ने। तेरे तते सब कथी कहि रहल छी? पानिए पानि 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 हे पानि कहि रहल छी। हे, एकटा बात कहै छै, चायो नहि पीलहुँ, भोजनो नहि केलहुँ, लेकिन पानि पी कऽ जरूर जायब, बुझलियै ने? एकदम अपने पागल, ऊपर से इहो पागल भऽ गेलै, तहन से हमहूँ पानि पानि कहै छी, इहो पानि पानि कहै अच्छा छी। अच्छा, चलू चलू चलू, हम अहाँके पियाबै छी। रे फूटल लोटामे पानि ला। बाप रे बाप, आब पानिओ हमरा फुटले लोटामे पिया दी? नहि नहि, नहि बुझलियै बात। हमरा घरमे एकटा फूटल नामके ओ छोड़ा छै, झामलालके बेटा छै। हँ हँ। ओकरा हम अपना घरमे काज करै अच्छा, छियै, बुझलियै? अच्छा, अच्छा। तऽ ओकरा फूटल फूटल लोक कहै छै। हँ हँ, फूटल लोटा पानि लाबऽ। हँ, वएह कहलियै। ओ फूटल, कनि इम्हर आबऽ, कनि दहुन पानिमे, हिनका पानि दहुन एक लोटा। तऽ वएह कहलियै, तऽ पीबै ने? फूटलके छै, फूटल फूटल ओकर नाम छै अहाँके। अच्छा हँ, पीबै, एकदम पीबै। पीबै ने? हँ हँ। चलू, तऽ अहाँके इएह फूटल लोटामे, फूटल लोटामे नहि, फूटलके कहलियै हम। अच्छा हँ, बुझलियै यौ। तब अहाँ ई कहू जे फेर कहू। नहि, अहाँके इच्छा, अहाँके इच्छा पूछि रहल छी ने हम। हमर इच्छा इएह है हँ, नहि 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 जे नहि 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 हम अहाँके भोजनो केलहुँ, नहि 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 चाइयो नहि पीलहुँ, नहि नहि नहि, रुकू ने। आ पानिओ पीलहुँ। पानि हम पियाबै हम छी। अहाँके 12 बेर नहि नहि प्रणाम करै नहि छी। हम अहाँके 15 बेर करै छी। नहि, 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 हम नहि अहाँके 25 बेर नहि, रुकू करै रुकू ने, छी। हम अहाँके पानि पियाबै छी। हम अहाँके नहि, सबटा चीज अहाँ हमरा नहि नहि आ हम जाइ नहि छी। नहि, एखन नहि जाउ। राम राम नहि नहि, कहियौ, राम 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 राम, नहि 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 अहाँ नहि नहि नहि, कहियौ नहि, हम अहाँके पूछि रहल छी। गोर लागै छी। नहि नहि नहि, हम अहाँके जाइ छी, हम भागै अहाँके छी। नहि नहि, ए इम्हर आउ, इम्हर आउ ने, इम्हर आउ। नहि नहि नहि, इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ ने, इम्हर आउ ने। यौ यौ, पानि पी लिअ, पानि पी लिअ, पानि पी नहि यौ, लिअ। नहि यौ, आब नहि। नमस्कार, ई हमरा आओर आशीष द्वारा सञ्चालित एकटा हास्य छल। जँ अपने तमाम दर्शकके नीक लागल हुए तऽ एकरा शेयर अवश्य करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।